हँसू ने। नहीं हंस। गहूम तऽ हमरा खेत मन मे बुआ बड़ फेकई तकलीफ। घर में गिलमिल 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 होइया। ई अकेले नौकरनी है, ई दूगो की है ये? कथी कहै छी? कुछ नहीं। अहाँके अरे! कोइ चीजके तकलीफ रे नहि बा होइए। दुखिया रे, नियात रे, रे कोनी छे? याद कथी कहै छै? नहीं, दुनू कथी बतियाइ हो रे? अहाँ चिंता नहि करू ने। जब बाप हो रे, ई ई नौकरनी हो? हाँ। आगे गे छुथारी गे, तो कथी बतियाइ छे? ए आ तू आउ। हे, तू ओनी जा। अरे बा। रे कोन फुट्टा? देखी रे बाप के नौकरनी ले ले है कि घर में बतियाइ ले? एकोटा कतुक ना है घास, कथी करी है? अहने काटि लै छी। कहले छलै पचौआ के आबे, अखन तक नहीं एलै है। मजर खसुआ झूठे के प्यार करी कि नौटंकी करी, समझे में नहीं हमरा अबै है। कोई बात नहीं, देखै छियै अबै कि नहीं, नहीं तऽ एहने घास काटि के घरे चलि जेबै। रे प्यार में दिल दीवाना बिजली, तोरे प्यार में दिल दीवाना बिजली छी। देखी केना, सुनू ने। हमरा नहीं अहाँ बजाउ। कैला कनिके 5 मिनट तनी लेट भेलैया। कहली ना हमरा नहीं बजाउ। सुनू ने, हे अहाँ बिना तऽ हमरा बहिंचो घरे नीक नहीं लगैया। आइए आउ ने चिकन में तऽ। दूर रहता है, बैठू ना। आइए ई अपने ये हाथ छोड़ू तब ना जेबै। आ, देखै नहीं छी खधिया है। हाँ ये चलू, ओए चलू। आउ चिकन में। कथी बोलू? कहे के मतलब तो बिजली। हाँ। हमरा रे कथी कहै छी, अहाँ बेगर हमरा बिल्कुल चैन नहीं होबै। हमरा अपने ने चैन अबैया। तऽ एना करू ने, हमरा रे बाली कथी कहै छलियै? कथी? एगो हम अपना दिल के बात कहै छी। सब दिन जे चोरा चोरा के मिले से नीमन, हमरा आरे बाली कहै छली जे एगो नौकरनी खोजि के आनि दू। हमरा काम करैत करैत देह हाथ टूटैत रहैया। यहाँ रहै छी भरि दिन चौरिएमे, ई खेत देखब, ओ खेत देखब, आ कतऽ रहै छी नहि रहै छी। हम तऽ यहाँ लग रहै छी, अहूँके घरे कुछ कहैत होइत। उहे तऽ हम सोचै छी कते दिन अहाँ छुप छुप के मिलबै। तऽ एक काम करै छी दुनू, कथी? हम जाइ छी आरे बाली लग बतियाए, आ यहाँ हमरा साथे चलू। कहबै जे अहाँ लए हम एगो नौकरनी आनि देलियै, आ 2-4 दिन काम करब, आ बस ओहीमे टाइम निकालि कऽ आ चलब जनकपुर माला, फेर बियाह कऽ कऽ चलि आयब, फेर अहीँके राज रहत। अभी ओकरा नाम पर आधे खेत छी चढ़ैने, आधा रखने छी, आधा अहाँ नाम कऽ देबै, अहूँके शान भऽ जायत, दुनू गोरा रहऽ लागब, बाते खतम रहतै। अहाँके विचार की होइए? ओ जानते ना आरे वाले। हाँ। तऽ जै हँसुआ से हम घास कटै छी ने, वही हँसुआ से अहूँके और हमरो काटि देतै। ई तऽ ओते सोचतै तऽ प्यारे नहि करतै, जे होतै देखल जेतै। बाकी अखनो राजी छी कि नहि से कहू ने। ठीक है, तो चलो। चलो। आइए। आँय? मारती तऽ नहीं? मारतै तऽ अहाँ खातिर हम मारि खा लेबै, आरो कोनो बात? सच में? ये वादा है। हाँ, अहाँके बजै दे छी बा। आ चलू ने तऽ वही बुझि जेबै। ले राखि लू तऽ। लाउ। ये नहीं राखू ना, कते नौकर नहीं लकल है, एकरा लदा के लेल। तब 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 सही बात कहै छियै, चलू। तो कहीं का दूर राख लू ना। हाँ, मुहारि घरे लऽ जाके दऽ दऽ दे। देब। हाँ, दऽ देब, चलू। माय माय गे। बुआ दुखिया छे। कथी कह? तू टेंशन में केला रहै छै हटो पर? टेंशन में नहीं, चलू कोर के ले लिया रे बउआ। आलू कोरि के? आलू कोर के ले लिया। आ बाप कतौ कोनो चिंता हो बाप के? कहाँ आलू बैठल हो? छोटकिन में, छोटकिन में नियरी जी कहा है। की करबे, खाद पानि के अभाव भऽ गेलै। ई बन सुगर जे है सब लगल। बाऊ कतऽ गेलो बाऊ? आ बाप के छलियो कहने। कथी है? जे ई घर केना चलतो, एगो नौकरनी लेते तऽ हम निमन जाके हम घर में करते, आदमी बाहर करतो, बढ़िया होती कि नौकर। हे तऽ हमरा बियाह कर देना। तू ओ कतऽ बियाह करै छ रे छड़ा? हमरा रखनी बियाह- धिया पुता तो छे। बाऊ के तऽ कहलियो बाड़ी में काम कर, हल्ला करी ना तू तू अपने जो से। जो बेर के खियो जो। ले हम जाइ छियो। कोनी गेलै मर्दाबा या कोनी गेलियै? ओथी हमरा कहतै मर्दाबा तू बाड़ी में जो, ई कर ऊ कर, चाह कनिको लेट भेल। या कोनी गेली? ई आलुओ सब नहीं धैलियै घर ने। सब लगलै बन सुगर, 2-4 गो रह गेलै। ओ नदी काते काते कहाँ से बन सुगर सब लगल, लेकिन ई छोटका आलू सब रह गेलै। कथी कहै छी? बड़का सब खा गेल। काम करैत करैत देह हाथ टूटि जाय। कहली 2 किलो तार लऽ कऽ सौंसे खेत घेर देबै, टाइम नहीं मिललै। आब गहूम के देखू कि आलू के देखू? बड़का से आलू नहीं करू, कोबिया करू। हाँ, कोबी नहीं खाई सुगर। नहीं खाई बन सुगर तऽ सुगर। तो वो भेलै फेर सुगरे ने। हम कथी छलियै कहने? सुन एना कहै छी, सुन अहाँके छलियै कथी कहने हम? कथी? सुन कहै छी ई हम ने ओते एना कहै छी, सुन कहै छी मर्दा केहन भऽ गेलै? कहले की अहाँ देखते छी कते काम है। से तऽ हमर देखै छी। विचार की है? हाँ। एगो नौकरनी कहला बस ले लिए। तऽ कहबै तब आनि देब। ओ तऽ देखै छी कते मोटायल छलियै, दिन पर दिन आब सुखल जे जाइ छी। दिन से कहै छी कि नौकरनी लाउ तब ई घर आश्रम चलत, तऽ नहीं चल। तऽ यहाँ हमरा कहू ने तऽ हम जाइ छी देख, मिलतै तऽ लऽ अबै। हाँ हाँ, जा जा, जल्दी आनू गो, जा। गे सुगाला हम नौकरनी आनि देबै की? ए जल्दी चल लिया, लो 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 ना। तऽ जाउ। जल्दी जाओ, जाओ नहीं, जल्दी जाओ। चिक्कन नौकरनी लेबै कि नहि? नहीं लाई है मुसरनी। नहि। घर के अपन जे जाइत छी से जल्दी भागै छै। कहै छी कि नहि? तू कहै तऽ छी अहिया हमरा कि गोड़ हाथ तोड़ि देबै। और ये खत्म भेल छी काम करते करते, मन थाकि गेल, जाउ ना। तऽ जाइ छी ने। कल हम अहीं बैठल, जाउ। अच्छा ठीक है, लू हम जाइ छी। बिजली भाग जाय गेलू दुनू गोड़ा के, कथी चोरा चोरा के मिलब ओरे चक्कर में गे गोरकी मारि खेलियौ घर वाली से घर। बिजली छी। हमरा नहि बोलब। मामला सेट कऽ के अयली। अहाँ हमरा कहलियै बैठू, हम अबै छी। तऽ अयली नहि, ये है ई अपन घर। ई वाला? हाँ, देखै नहि छियै, ई दुनू महींस अपने है, बकरी सब अपने है। आ चलू ने देखबै दूरा पर अल्लू सब कतेक है। कोई चीज के तकलीफ नहि होयत। आ यारे वाली सेहो मानि गेलै। आब ओकरा जैसे बाधमे भेज देब आ ई अपना सब घर ही रहब ने। ई ले ने, बात बनि गेलै। चलू, कोनो बात नहि है, चलू। अरे वाली छी। हैं, चलि एली? हाँ, ठीक। चलि कहिया एली। बैठू? ए बैसू ने। हाँ। चलि एली, कहू समाचार सब ले लियै? कहिया बड़ चिकन है। आया अकेले एलियै? ये के नौकर निकल आबै छी, काम धंधा मारे गई में गई में। तऽ डायरेक्टे घरे में लऽ आब। ये है हमर परिवार, आरे वाली घर। खुश रहो, खुश रहो, खुश। आ बैसू बैसू, हमरा आ, घर बैसू, वाली बैसू। लऽ बैसू। बौआ, कतऽ घर ये? कतऽ घर हबे? अरे राज। अरे राज, नाम अपने के नाम कथी हबे? बिजली। बिजली बौआ, काम धंधा करबै? हाँ। आँय, तऽ हमर काम देखू, अल्लू करना है हमर काम। तऽ काम धंधा करब बढ़िया छी कि ने? हाँ। तऽ अहाँ बहरा करब कि अंदर करब काम? ई अंदर में करतै। घर में? हाँ, बाहर रहत अहाँके सुखो मिलत। एक बात आ घरे रहै छी, एकरा नहि खियलियै, ओकरा नहि पियलियै, मर्दाबा कहलकै ई बना दिया, मर्दाबा सुन कहलकै ले। ई बना दिया। कथी कहलियै? कहलियै जे ई घर में करतै आ यही बाहर करब दुनू हम गोरा रहब। करबै कथी अहाँ करबै जुइत? अच्छा, अहीं कर। गेली कहाँ तोरा पैसे मरबा भगाई। गे नौकरनी आयल दे दे, मुँह हाथ कान फोड़ि देबै। मुँह कान फोड़ि देबै, मुँह कान फोड़ि देबै। हम बतियाइ छी, अहाँ ओनी जाउ। अच्छा होतै, लू हम खारे भऽ जाइ छी। ओनी जाउ, ओनी। बौआ, तऽ की विचार अहाँके? काम करबै। कतऽ काम करबै? कतऽ काम, कतऽ करब? कि माय गे, ई मर्दवा तऽ कहले छलै अरे वाली बड़ बढ़िया है, ई तऽ पॉइजन है। की विचार, घर में काम करब अहाँ बौआ की बाहर काम करब? हमरा से फर्चा ए मर्दबा, ओनी रहू। हाँ, तऽ अब हम हटले छियै। के निकलाबै छै? ई गोर हाथ समेटलियै। हाँ हाँ, कतऽ काम करब अहाँ बौआ से कहू? घर में। घर में, आ हम? बाहर में। काम सब कुछ करबे कि नहीं? हाँ। रोटी बनवाबैया? हाँ, अभी। प्रसाद बनाए, भात बनवाबैया? सब चीज। तरुआ भुजिया पापड़ सब बनवाबैया? के सब अबैया। चटनी अचार, चटनी अचार बनवाबैया? सब चीज अभी। आबे बनवा बौआ, सब सब कर लेबे कि नहीं? सब चीज कऽ लेबै। ये बौआ। बौआ। कोनी गेलै बौआ? कोनी गेलै बौआ? कमाई याद रे तो छे। के है ये? ई चारे रे दुखिया। के है ये? रे दुखिया। कौन? रे हम के छियो? माई। माय छियो, ललकुआ बाप नौकरनी काम बाटू। अहीं जूत चलबै छी, अहीं बाटू। तू ए बौआ। कथी? तोहर काम भेलौ बकरी पठरू के लऽ कऽ रोही पर चलि जइहे। कैला पढ़े के जतै ओकर बाप? नहीं नहीं, ओ ओकर टाइम टेबुल होइ छै। अच्छा, होतै। अहाँ काम भेल हाँ। सब गहूम पटाबऽ के। हाँ। हमर काम भेलै जते गुआ ओ फेकै के गहूम ले सब फेक देबै। हाँ। हिनकर काम भेलै बौआ, ए बौआ, खड़ा हो रे, रे बरीवा के हौ रे? बड़ चिकन। हमरा हट के मार। ए रे, तोरा तू छड़ा वो मेरे से बतियाही ना। हल्का कथी कहू मतारी? सुन कहै छियै रे बौआ, ओना नहीं कर नौकरनी है। तू न करा मुंह पुच करे छे। बम हम तऽ कहलियै कि बोलो अरे वाले बड़ मन सुन ए बारे जो हम नहीं जो हम तू अपन नकला कर छे। हमरा बियाह करा दे। देखी तू आनी जो आ, ले ना हम अथिया। ए बौआ इधर सब भरा बर्तन अहाँ के अगाड़ी चल गाड़ी, अगाड़ी चल गाड़ी। ओए बोना कहते क्यों नया नया आइलिया। स्थिर से काम करब हमर लोटा थरिया एको गो जे हराइल। My हमर मर्दानमी है। अहाँके हम ठीके नहि मर्दानी नौकरानी है। छी, गुलाम छी जो ना ठकले हमर छियै। नौकर छी कि हम मलकान छियै? हम कोन के छी? नहि करतै? हम के छी? My गई मालकिनी अहाँ के छी? नौकरनी। करनी है। केना कही एकरा? तो नौकरनी बन के राहुलू दारू सब धर खाइ लोटा सब जाओ नी। ए my तू मर्दानमी जी का का कर छु भाई के जतो काल। नहीं भाग या हमर काम है कि तोहर काम हो? हम जा छु तू बकरी। बकरी मने जो अभी तो कतऽ पढ़े के टाइम होल जो। ले हम जा छु। हम जाइ छु गहूँ पटवा। आ, जा ना। आ कुछो भेलो तऽ जनतू ई। सुन कह न ओकरा। आगे सबके घरे वाला बुझी छी। सुन कह कतऽ जा कतऽ जाउ से गहूँ कहू। गहूँ पटाबा जाओ आ जते गुआ जे है हाँ। सब लऽ कऽ हाँ। जाइ छी हम ओहि खेत में फेंकाब। अच्छा होते हम जाइ छी कोदारी लाबे बैल घर। घर में रह हमर कह देली। घरे हम कैला रहब आब नौकरनी चलि आयली तऽ। पूरा काज पूरा घर आश्रम के सम्हारते उ घर में के नौकरनी। नौकरनी। हाँ। देखियौ नौकरनी के नौकरनी निकलियौ तऽ। ओकरो नाम ही माय बाप धैने बिजली। जाइ छी तऽ। जाउ। कतऽ? कतऽ? गुआ फेंक। ओहि पोखरिये पर जाइ छी। हाँ, चलि हम जाइ छी। तऽ हम पोखरी से उत्तर दक्षिण चलि जाइ छी लक्ष्मीपुर वाला खेत ने पटा। हाँ हाँ जा जाओ जाओ ठीक है। ई बहिनी मौगी कहीं के कतेक हमरा पर ताल माल तोड़ैया कतेक नहि। बच्चो हम ले लिए अपना वास्ते आ ई तऽ बेटे ला पहिने पसंद करे लागल ग जे बोलू बेटा के बियाह करा देबै। कहलकै डेढ़बा पोठिया चालि धरे आ रोघबा सिर बिसाय। ओते प्यार कऽ कऽ हम पूरा गहूँम बर्बाद कऽ लेली, अल्लू हम सुगर के खिया देली ओकरे चलते। आ ई कादून बेटा ला सोचिए कहलकै हमरा ला है नहीं आ बेटा ला। बिजली छी चप्पल देखी मौगी बेसी बाजि देलकै या नहि तै पर पीत लहरि गेल है। एहि पर आउ ने खुट्टा लाइ के बैठू ना। नहीं बैठबे। आउ ने केना कतऽ आउ? केना बोलो, काज अरे रहल वाले छै? बड़ निमन है। ओहने बजी ओकरा बीमारी भऽ गेल है बाज के। एहि पर बैठू ना। बोलू। ओकरा बात के नहीं तकलीफ करू। देखियौ प्यार में सब चीज सहे पड़ी है। अहाँ सब तऽ हम तऽ सहबे करै छी अहाँ खातिर। देखै छी मुँह ठोर गेलो वाला खातिर हम मुँह कान फोड़बा लै छी घर वाली से। बस 2 से 4 दिन रहू ने तब देखियौ ने हम अहूँ के लाइसेंस बना दै छी केहन। हाँ बाप रे बुझा छै ना बम जे फूटी है केना भर दिन खाली कन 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 करिए। मर्दनमी है बाप माता बियाह संस्कार करियो हन से तब न आयलो हन। गे हमर माय बाप कहे बड़ नीक हियाँ रे वाली। हाँ आ ई एक बेर विदेश गेलियै आ तोहि पर एते खा खा के साँढ़ भऽ गेलियै आरो एकर रुआब बढ़ि गेलै। हँ सुन नहीं हंस। गहूँम तऽ हमरा मन में बड़ फेकै घर में गिलमिल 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 होइया। ई अकेले नौकरनी है ई दूगो की है? कथी कहै छी? कुछ नहीं। अहाँके अरे! कुछ के तकलीफ नहीं रे बा होइ छै। दुखिया रे नियात रे रे कोनी छे? या थी कथी कहै छै? नहीं दुनू कथी बतियाइ हौ रे? अहाँ चिंता नहीं करू ना। जब बाप हो। रे ई नौकरनी हो। हाँ। आगे गे छुथारी गे तो कथी बतियाइ छै? ए आ तू आउ। हे, तू ओनी जा। अरे बा रे कोन फुट्टा? देखी रे बाऊ के नौकरनी ले ले है कि घर में बतियाइ ले? ए देखी बाऊ के चाल। रे बोल रे दुखिया रे। हाँ। रे कहाँ को मंगा? हम जाइ छियौ। कतऽ छै जाइ छै कतऽ? बोलबा। केकरा? केकरा? काका के मंगा? हाँ, काका के, कोन फुट्टा? काका के जाइ छियौ। देखी तऽ। ये घर फोड़ना बउआ। तू केना उठा के लाए लाए आया? पहिने बात बुझब, हम नौकरनी ले लिया। नौकरनी? नौकरनी घर में काम करे के लिए। अच्छा। मर्द हम छड़ा गेले पढ़ब। हाँ। हम गेली गुआ फेका, नौकरनी गेले घर में काम करा, ई गेले गहूं पटवा, आ नौकरनी आ मर्दवा के बतियाई। दूरे तोरी के है। हौ घर फोरन भाई देख, नया नया आबे कलिए। हां आ ई पिता पिता के पूछलो हमरा दुखिया बेटा से, पिता हां दुखिया ठेल ठेल के my पिताई नहीं ये चार गो धिया पुता बाल बच्चा भेल। ए ई या छुथारी गे गे बुझाई नहीं होबा के चाही, लेकिन आ कोना घर बुझाई। काका के मारी बीमारी भेल है, बीमारी भेल है। ए एने होता है कथि कहै छी? कोन काम कर छी अहाँ? कहाँ कथि कह लिया? नहीं कुछ कह लिया। अरे बाप के समझो ना। नहीं नहीं पचौआ हमरा कोन काज ठीक होई कोई न ओकरा देख घर तोरन भाई। हां अब कोनो जे जे से नौकरनी लेबो घर में, राजपाट के लेल ओकरा समझेबो कि नहीं समझेबो? समझाबे के लेकिन ई सब बात कोई पटियो मर्द के समझाते मर्दाबा बाऊ कुटो आ जानी जाते लड़की ओकरा हमर काम माय गए। हां हैं ओना चले बतियाई। रे ई बो हो बो, ई बो हो बो, नहीं नहीं बो चले बतियाई। एकरा दुनिया छरा हमरा देख जी नहीं से कछु एकरा एकरा से एकरा एकरा से ई के हो ई बो हैं ई बो हो भाई के से पहले बता। देखी तो ई सब मार देखी तो मार ओ छरा मार रे तुमरा मार ना। देख जे बेटा देख जी केना केना करिया नहीं मार बेटा बात बुझबे निकलिए। बात देखत ये नौकरनी के हमरा बहु बनबै है। ये हमर बाप एकरा जरा बात करे छले। हां त हमर माई देख रहलकै। हां पचवा हां तो वह काम काज के समझाबै छलिए। पहले बात कथि होतले से पहले बुझलिए हां। दू तोरी के अति गालिया बो बो जे कहै छी त हम सचो के एकरा से बियाह कर लेबै। या दाई आगे या या गए तोरा चलते ना तोरा मर्दावा के यो ना यो ना यो ना यो ना केना की करे देखियो बियाह। ए हां एकरा समझा दियो जे घर बर्बाद भ गेल हमर, ई नौकर नौकरनी ना है, ई दोनों लव प्रेम झा करे छलुआ समझो ना। ई तरीका नहीं त हुर पेट गेल चल। हां हो इहे काम करे छल। कथी हम करे छलिए? हम कोनो बुरा करे छलिए? पूछत एकरा से। यही के ये बुरा के बात नहीं है। बेटा जान भेल हमर। मंगनी में फिर 10,000 रुपया खर्चा करा दे तू मोगी। एकरे नौकर नौकरा बनेबै, आब नौकर बना के के राखो रे। हां बनो ना। आ एकरा जल्दी बलगो। जो के जो जल्दी बलगो। घर जो। हां जो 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 ना होतै झगड़ा पर तू कह तोरा तक झगड़ा अरे बउआ गेल कि छोड़ नहीं? छोड़ ए माई गे ए माई जान बुझाई है। डाइना जिते चवा समझा देले समझा देले समझा देले। कथि कहै छल मालूम है? की बाबू कहै छलो हां जे आधा जमीन बोलू एकरा नाम पर क देबी। हां ये कथि हम सुनली यार। कहलिए आधा में छी गहूम कइने, आधा में छली आलू कइने। तू मोर एकरा ला ले रह। ए बंद निकल निकल रे बउआ तोर बियाह में करा दे छियो। करा दे। जो काम करबो जो करा दे। जो के छे हमर नौकर तोहर हां तो जो कत्ता भैंस चलो काका आओ चलो।